रे शमश्री शर्मा कही ना 50 गोरा से लगा बुद्धि लगैली के हम कि बाव के फुसला के केना यो कान से तोरा दी आय। हो ओ तू केहन छा? खाली तू हमरा पर संखे करे छा। हम कर्जा बढ़ जाला के मोटरसाइकिलो किन देलियो आ चोरबाइयो देबो हम ही। सुना न, पेट पजरा एक भेल हो, हम ई कर्जा सधा ले छी त फेनु तोरा एगो कोनो मोटरसाइकिल किन देबो। चला खाना खा। नहीं, छोड़ दही छोड़ दही, भले शहीद भ जेबै हम, लेकिन गाड़ी जा रहे तो ताले हम हमले खाए। पुलिसो में रिपोर्ट लिखा देली आ पुलिस त खोजते खोजते ना। ते कथी हम चल जेबै तब खोज के लौतै? तो वो हमर काम है। त तू नहीं जान बुझ के चोरबैला हा। नहीं खेबै हम। हो बाऊ, बात बुझन ओइ न तो तू देखो तो देह में खाली हड्डिए हो, मांस तो हो ना, आ वो हमें तोरा काल्हे के खैने छा। चला ना खाला ना, चला ना, चला ना, खिचड़ियो त खाला। असगरुआ आंदोलन घी मलिदा खुआ पनीर रसगुल्ला रसभरी कुछ चलि एतै, अनशन नहीं टूटते। बाइक एतै तऽ अनशन टूटते। बाबू नहीं मानबो। अनशन अनशन रे नहीं मानबो हो साथ। ए खाइला तैयो घंट सैला आ न खाइला तैयो घंटी सैला, मारा चाहे नहीं मारा जिया, हमरा कोनो फर्क ना। सार बूढ़ है के बूढ़ के झाड़ है, एकरा मोटरसाइकिल आनि दै छियै, हाय नारायण मोटरसाइकिल तो चोरबैला सुथनी ला बाप की कसाई। ओते रंग के ड्रामा के लिए तैयो नहीं हिलले, तथापि नहीं कोनो बात, अनशन नहीं तोड़बै, मरि जेबै तऽ टोला पड़ोस के लोग कहतै ने सार बहू के सेहनता नहि पूरा केली, मरि गेलै, शराप लगतै सार के शराप। एक तऽ हमरा देह में अपने शौक नहीं लगैया, बुझाइया पूरा कमजोर भऽ गेल, आ एती ईटा हमरा बुते होते अकेले घर में धरल। एकटा गेलै एक साँझ निकललै, क्या ने गेली कतऽ गेल है के अखनी तकली कोनो अता पता था नहीं के। आ पुछली कतऽ जाइ छी तऽ कहि दिती तऽ जेना बुझाइ हम ओकरा पछा पछा चलि जतियै। हमहूँ जते सकबै तते मात्रे धरबै ने, ओकर जन छी हमही अकेले जमे काम धंधा करैत रही, अपने टूर मारने फिरती। अहू गाँव के लोग सबके विचार नहीं है, केकरो सामान बाहर में देखलक तऽ फट दबर उठा लेलक। कोनो सोच अथी नहीं। लवली कनिया छा? हाँ दीदी। कहलियो एगो तोरा से एगो बात पूछियो। कथी दीदी पूछू ना। की कहियो कनिया, एगो जे हमरा घर में छौ बूढ़बा, बूढ़ में अब जवानी के जे शौक चढ़लै 1 लाख में गाड़ी किनबेलकै आ राइते भरि में चोरी भऽ गेलै, आ पता नहीं लगी जे के चोरेलकै। अरे दीदी नये गाड़ी चोरी भऽ गेल? ललकै कीन कऽ भरि रात रहलै, राइते में गायब भऽ गेलै, बिहान भेलै बुढ़बा तऽ देखबो नहि केलकै ओहि गाड़ी। चोरबा सबके बज्जर नहीं गिरता, कोढ़ी नहीं फूटता, वो गाड़ी बेच के जे ढौआ के लके वो एक्स मौज करतै तो ओहने पिलुआ देह में फड़तै। ओकरा सबके बहु बेटी नहीं होतै? नहीं होतै कि तब ने दोसर के घर में चोरी करबै है। कि जाने के लिए घुनाठी वाला से घुनाठी राय पर कर ले, पूरा जिला छोड़ देलकै, हमरे घरे जाके चोरा गाड़ी लेलकै। रहे कतऽ से चोरा लेलक? अंगने में रहे। आ की कहियो, वही गाड़ी के चलते है बुढ़वा वही गाड़ी के जगह पर पड़ल धरना देने है। ये दीदी एना में तो बुढ़वा मरो उड़ जात, फुसला पनिया के खिया देगो ना। अब सोचे छी पुलिसो प्रशासन लग जबै त अब गाड़ी के कोनो सामान देने रहे कि नहीं देने, केकरा अपन इल्जाम लगै छै कह त। सेहो बात है, छोड़ दे बुढ़वा के अपने ऊपरी जाय वाला टाइम में भइए गेल। ला जाय छियो, देखै छी ओहि टोला में कनी जाय छी हमहूँ। होते जाओ, चोर सबके कोन ठेकाने कोन ठीक, हमर ईटो चोरा लेत, हम आइए जमे घर में धऽ लेब। ए, रुक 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 रुक, अरे होशियार चल। हाँ। ई गाड़ी तू कतऽ से लायल छे रे? कतऽ से लायल छी? कैला? हाँ? कैला कैला कहबा तब ने। नहीं नहीं, ई गाड़ी तू कतऽ से लायल छे से कह ना। ई गाड़ी हम अपना ससुराल से लऽ के आयल छी। ई गाड़ी तू अपना ससुराल से लऽ के आयल छी? हैं सार, एके धान जे मारबो ना मुँहे टेर कऽ देबो। चुपचाप कह ई गाड़ी कतऽ से लायल छे। अब भैया केला पिता गेला, ससुराल से नहीं लऽ के आयल छी। हाँ आ भैले ना, बोल कतऽ से लायल छे से बोल, बोल कतऽ से लायल छे। सुरन गिन के शांत हुआ ना। का? ई गाड़ी हम ना, हाँ। ई कथी नाम है, रूपचनमा, रूपचनमा से किन लिया। ये गाड़ी तू रूपचनमा से किन लिया? हाँ। देख छोरा, सही सही बोल, सही सही बोल, ई गाड़ी तू केकरा से किन ले से कह। हो तो अब सहियो बजी छे तैयो तू पिताई छे, रूपचने से हम किन लिया। ई गाड़ी रूपचनमा से किन ले है? हाँ। ठीक है, एना कर। हाँ। ई गाड़ी ल के हाँ। तू हमरा दूरा पैया, हमरा दूरा पैया। हम जाइ छी काम करे तक दूरा पैया। रुक, हमरो दूरा पर चल। ई गाड़ी केकर है नहीं है से अब तोरा पता चल, तू हमरा दूरा चल, गाड़ी स्टार्ट कर चल। तो कत्तो तोरा तोरा हम है चल जाओ। निकल चल, जत्ता जत्ता हम कहू तत्ता तत्ता चल। आहे रे बा भैया ई केना चल चुपचाप चल जी पहले सार है तोरे हम धसा देबौ चल छी ना पिताई धकेला चल सार जिंदगी हमरा से हो चाहिए पैसा है रे सर जिंदो के हम मार देबे मरलो के सार हम जिंदा कर देबे लवली ए मगई कथी एगो कटोरी लगा दे कटोरी तार के इज्जत साहब धनिक रहीस बगीचा रहीस पन देखो बस ना हे लांडली है घर में कुछ ना लू ना कथी करबै ए रुपचंद रे है ए रुपचंद ए बड़ा ए बड़ा ना ए, छोट मोट आदमी में बात नहीं करै छी हम आब। ए ए बड़ा ना छोट मोट के सार देखी छी हे माटा तू केकरा हाथ लगबे रे पहिले बुझल है अच्छा नहीं बुझल है हमरा ई कह पूरा गांव के लोग कहे छै कि असगरुआ के बाप के गाड़ी तू चोरा ले छै कया गाड़ी चोरा ले छै कौन सर कौन सर कहते हमर नाम तो ए, चोरा रे सही से बोल गाड़ी चोरा ले छै त गांव समाज के बात है ए मार दे तोरा गाड़ी देखा मैं घर न कटू गाड़ी देखा से तो हमरा घर में कंता रहीस ने बन गेल हम कि सब हमरे बचे लेला नहीं चोरा ले छी तो गाड़ी ना नहीं चोरा ले छी बहु मार जा मार दे नहीं चोरा ले छी कहाँ? आई आदमी जब प्रमाण दे दे तू तब आ साबुत दे दे तू तब तो तू हमरा कौन पकड़ के फेंक दिया हाँ हाँ अरे होशियार चंद ओए है हमरा था या आबै छियो कथी भेलै ए, कहाँ लगा रे तू या ई होशियार चंद आ तू कहा दूनी गाड़ी एकरा हाथ से बेचने छी ए ससुराल से गाड़ी किन लगे बुढ़ा ससुराल रे उ गा अच्छा ससुराल से किनल उ गाड़ी के करी रे केकरा से किनले है तू ओ गाड़ी हम एकरे से किनलिए हा आ ई हमरा कथी सिखा देने रहे से कोई पूछतो तो कहिए कि हम ससुराल से लेने अरे रूपचंद हम या तोर कौन बाप के कंपनी हो जे तू गाड़ी किन के आ बेची छी भैया सार भैया सुनो सुनो सार भैया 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 तू रे तोर उठ उठ सार मर जाते हो मर जाते मर जाते हटाए हमरा खाना सार चोर गाड़ी चोरा के आ बेची छी भैया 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 हाँ, हाँ, हम कहै छी हम कहै भैया के है तू काम ना चा चोर चोर मसियत बात ई लोन पर जल्दी लिपस्टिक लगबे चा कोन बाप के कमाई हम जानबो नहीं करै छी ओहि गाड़ी दिया कथू तऽ सर तू चोर के यहाँ से भगली रे कहाँ बेसी दिन रे भैया ये 5-7 दिन से चोरी वाला बुद्धि चल गया बाबू सर वही मोटरसाइकिल के चलते हमार बाप अन्न पानी बारने है एको दिन ना बुढ़वा पूजा पाठ करे गेल त बस मोटरसाइकिल गायब रे सर केना के चोरा ले रे तू केना के चोरा ले रे कहबे कि ना भैया कहै छियै तोरा घर गेलियै साँझ में हाँ। आ केकरो कोई नहीं देखलियै नहीं हाँ। तो हम कहलियै तोरा कर कुटुम के गाड़ी उठा लेलियै हम अरे सर रे हाँ। चाबी ला है तो हम तोरा कल चाबी दियो कथी चाबी? चाबी ला ना चाबी नहीं मिलतो नहीं मिलता है हाँ। ओ बा ओ my God चाबी ला। लाओ भैया चाबी नहीं मिलता अब तू दोनों सार फरियो तू दोनों फरियो सार चोर नहीं तर रे रूपचंद मा हाँ ये कथी है चोरी कथी छोरू छोरू साहेब बहु झगड़ा नहीं करू अब हमरा से बतियो तू धोबा निकालो भाई मोटरसाइकिल साहब एकरा जेल में धरो आ चाहे एकर किडनी बेच के पैसा लू लेकिन लू हम नहीं जानी छी एकरा ये कौन सा हमर पाय लेलक ई सार लले तो तोरा से पाए तू पैसा नहीं देबी ए, कट के पड़ा रोबा ढटा उखाड़ छी हाँ। जाइ छु थाना में अखन दे तब देखे कौन सार पैसा नहीं दै छै जाइ छु रे थाना में अरे ऊपर मार के गेल बेच देने छियै हिसाब पूरा बराबर दे दिमाग खराब के कोनो बात नहीं 20 पे कले करा हेलमेट केला ना गाड़ी पे छोड़ दे कौन कुत्ता जका याद है आदत खराब है बड़ी घटिया याद चोरा लेने हेलमेट नहीं हमार तो ये सर हम गाड़ी पे हेलमेट नहीं रह दै छियै किस्मतो चोरा ले हम कही ना के तेरा सारा आई पे थाई ने हाँ अब घूम मार आय। मार पटका के जे आय आय ए दिमाग खराब है खून होबा हैं खून होय के त जाना बड़का बड़का ट्रक में जिया ओमे चिपा के मर जिया ए ए बुआ है क्या बात बन जाए मोरे हे मोरे तोहर दुश्मन हे मोरे तोहर दुश्मन हम केला मोरे अखन त हम सही वर्ष और जियब रे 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 सरसरी ए ए ए तू उनटे तो हमरा गार पर छा तोरे लाठी छिन त पेट में भोंक देब हां ये केला भाई बाबा दाखिल देखी ता देखी ता देखी ता बाबा दाखिल चाहते द्वारा तोरा माफो कर दिसन तखन त बिच्चे बिच्चे हम हे मुंह कान से त बड़ भला आदमी लगे छो चंडाल जगन कुरूर जगन केला बजे छा ल चल ले कनी बाजार जाए कि आ टांग में पूरे स्क्रैच ले क्या लिया हो बुढ़बा हो, तोरा बुढ़बा बाप के हम नौकर बुझाइ छियै? हाँ, आ ई तोरा लगे मुर्गा ढोए वाला गाड़ी जे तोरा सन सन मुर्गा के हम एहि पर बैठा के ल जा।